जते धूपमे बाजार गेलियै, बाजारोसँ एलियै, पेट्रोलो सठि गेल रहै, पेट्रोलो लऽ लेलियै एक्स्ट्रा कए कऽ। कनिया है कनिया, खाना बन छौ, लाओ ने खा लो। एक पुआ तेल देलियै आओर कनि घरोमे राखि देबै। देखै छियै अङ्गनामे केना की छै। कामो नहि भेल, बाजारसँ एलियै तऽ खाइ लए लेबै? हँ। भनसा नहि करना छियै। तऽ की खेबै? भुखले रहो। नौकरी धारना छी सबके, बबेला करि करि के दैत रहब, हमे खटैत रहब एकदम से दिन राति। आब देखै छियै, अङ्गना जाइ छियै, कनि राखियो देबै। एक पुआ दओ देलियै। जे होइए घरमे से अपन खाउ, नहि यऽ तऽ भुखले रहू, हमरा एहिसँ मतलब नहि छै। जहन कोनोसँ आबी तऽ सैटी खाइ लेलहुँ, खाइ लेलहुँ, जेना सबके नौकरी धारना छियै हमही। हमरा बुते नहि छै भनसा करल, जाउ ओना। जाइ छियै आब, पहिले भूख लागि गेल छै, खेबै आब। खाय लए नहि देलह ने कनिया, तऽ जाइ छियै चूड़ा मुरही लए कऽ खाय लगलहुँ। खाना नहि हेतऽ छोड़ा तऽ फैसला हेतऽ। जाइ छियै, पहिले खेबै तऽ मुँह हाथ धोबै। गेलियै तऽ भोरे, बजि गेलै 4। आब देखै छियै खाना उनामे की बनेने छै, नहि बनेने छै, छै कि नहि अङ्गनामे। माय गे, की ने गे, खाय ताय लए किछो नहि बनेलको? कनिया कतऽ गेलो? कनिया सुतल छौ। आर तनी खाय लए नहि बनेलको? नहि, खाय लए नहि बनेलको। आर तोरी देखी, एक तऽ हम तखनिये एतेक सवेरे गेलियै, गाड़ीमे पेट्रोल नहि रहै, पेट्रोल लेलियै, एक पुआ देलियै। कहलियै भूख लगल छै, खेबै आ तब एबै, तब जे छै से मुँह कान धोबै हम। आ सुतले छ? कोइ घरमे छौ? ओहि घरमे छौ। आर तोरी के कह, एतेक रौदमे परेशान भए गेलियै हम। अखनी एकरा उठबै छियै हम। कोना गेलियै ये? कोना छियै? खाय लए नहि बनेलियै? कथी कहै छियै? देखियौ तऽ, खाना नहि बनेलियै, सुतल छियै घरमे आबि कऽ, बुढ़िया मुरही चूड़ा खाइ छै। कम से कम अहाँके बियाह कए कऽ लाबलू धूप आरती देखबै लए? एको पैसा शरम नहि होइए अहाँके? फेर यहाँ देखू, शरम वाला आँय? बात नहि बोलू, बुझलियै? भोरे हमरा मगज नहि गरम करे के, बुझलियै? नहि नहि, देखियौ तऽ अहाँ ओतऽ मायके देखियौ तऽ की खाइ छै, देखियौ तऽ। हाथ किया पहिला पकड़ि के तानै छै हमरा? आँय? एतऽ यौ तऽ देखियौ तऽ, ई खाय वाला छै बुढ़िया माय हमर? ई देखियौ तऽ। ई एहि दुआरे अहाँके बियाह कए कऽ लाबलू हम? यहाँ हमरा जे देखबै छियै, इएह बात जे हम अहाँके उनटा देब, अहाँके लाज शरम नहि होइए, तब अहाँके मुँह कतऽ जायत से कने से कहू तऽ? देखियौ, पहिले कम से कम खाना बना कऽ तऽ रखतियै अहाँ। कथी लए राखबै? ई खाय वाला छै? अहाँके आरतीये टा उड़ा उतारब हम सूरत देख कऽ। हे, हमरा कान में झर पड़ै छै, ओते कस के नहि बजू, बुझलियै ने? झड़ पड़ै छै, ग्रीस केना नहि उठतै? हमर माय अखन तक 4 बजे छै, ई सुखला मुरही चूड़ा खाइ छै आ अहाँ सुतल छियै, मोबाइल देखबै छियै। हम बाजार से एलियै तऽ केना नहि अहाँके अहाँके पर हिसाब हम? यहाँ जे ओते फनकै छियै, फनकै वाला यहाँ के शोभा नहि दऽ रहल ये। शोभा नहि देतै तऽ अहाँ ओकरा छुछे मुरही चूड़ा खुआ कऽ मारि दियौ। मारि दियौ ने अहाँके माय छी, अहाँके मारि दियौ या राखू जिया कैसे हमरा मत अहाँके मतलब। फर्ज नहि बनैया अहाँके ओकरा खाना बना कऽ खियेबै? आब हमर मुँह खुलत? ओकरा बढ़िया से खाना बना कऽ दियौ। हम घरमे नहि रहै छियै, हम बाजार जाइ छियै, चौक चौराहा पर रहै छियै, अहाँ एकरा छुछे सुखल मुरही चूड़ा खिबै छियै। नौकरी गछना छी। नौकरी बचना छियै तब नहि आयल छियै हमरा मायके सेवा करै ए लए। आ टका लैत कला कते हमर बाप से के टका लेने छियै, कते गिनेने छियै, याद टका यऽ? हमही टा लै छियै कि दुनिया लै छै? सब लै छै। हाँ तऽ दुनिया- अहाँ जे ओकरा खिबै छियै, देखियौ तऽ धासै नहि छै बुढ़िया के। आँय? से नहि छै तऽ धंसा दियौ, समाठ लगे ऊपर से हुड़ि दियौ महतारि के। आ हमर माय छै तऽ समाठ लए कऽ हुड़बै। आइ जगह पर अहाँके माय रहतियै तऽ खियतियै ने, कतेक मान हमर स्वभाव माय करतियै। जन्मेने छै आ पोसने पालने हमरा नहि जन्मेने छै हमर दियौ माय। ने करि के। आँय? हम किया देब? अहाँ दियौ ने, हम किया देब? हम ही देबै तऽ अहाँके कथी लए हम लाबलू? एहि दुआरे ने लाबलू, खाने बनबै लए ने गैर लाबलियै? घर के बेटी लौतियै किया? धन कहा घर के बेटी धनी घर के छियै तऽ अहाँके गैसे पे बनाउ, गैस छै ने घरमे। बनेबै। हमरा भरि दिन आइ सुतै के मन भेलै, हम सुतल छलियै। तऽ हमरे देखा दिअ कोन कोन छै, लऽ हमरे ओरिया के दिअ, हमही खाना हमरा बनबै नहि छियै, अहाँके घर हमही नहि पका छी। दै छी। अहाँके घर नहि छी जहन नहि नहि, ओरिया दिअ ने। हमरा बुते नहि होइ छै। जब ओरियाइए देबै तऽ भनसा किया ने करि देतियै हम? भनसा करे के चाही ने, जब बुझलियै अहाँ बाजार गेल छै। आइ देखियौ तऽ एकरा की केने ए, छियै। बेसी हल्ला नहि करू हमरा से। हल्ला केना नहि करबै अहाँ? हम कहि देलहुँ अहाँके। अहाँ तऽ सुतल रहै छियै, खा लै छियै। झगड़ा के घर ई बुढ़िया जे न कराबे एकदम से बेटा के 24 अखनी मुंह खुले छै एको देब आ हमरा पड़ोस में एकदम से सिखा बुद्धि कर जा सिखाबै छै रंग रंग के कहानी घर हमर घर वाला के। कहली नहि खाना बनबै लए कनिया के? कहलियौ ने। तऽ नहि की कहलको, नहि बनेबै? नहि। एकरा दए आबै छौ नैहरिए के हम तोहर सेबे ने करतौ तऽ कनिया के सूरत धोइ के पीबै आरती उतारबै माइये के सूरत धोइ के पिए के आ माइये लए के रहै के हमरा दए आबै दऽ छौ एकरा आबियौ। नैहरा के हम हाँ दऽ आबियौ ने जब अपने से खाना बना के खेबै काल्हि चलू अहाँके दए आबै छी हम ओकरो बाप नहि घर से हमरा निकालि सकैया हमर बाप जे ओहिना 10 लाख टका नहि गिनने छै। भुखले सुतल रहबै अहूँ सुतल भुखले रहबै सुतल रहबै, भुखले सुतल रहबै हमरा मतलब नहि छै आखिरी हमरो समय मारबै एतऽ भुखले? कोन से के नहि मरू ना तऽ चलू अहाँके एहिसँ बढ़िआँ दैये आबै छियै इएह छै कुटनी बुढ़िया मरबो नहि करै छै मर जेतै तऽ नीक चलै छै घर के शांति मिल जतियै कुटनी झगड़ लगौनी कहीं के नहि तऽ एकरे सुन एकरे बोली सुनि सुनि के नहि एते बात कहै छै हमरा सुनबै नहि देखियौ तो अहाँके सामने मे छै सुखल मुरही चूड़ा खाइ छै आँय केना नहि अहाँके बात कहबै ओ छीन के फेंक देब हम अंगना मे के बुझलियै ने तऽ भुखले मारि दियौ ने एकरा ठोठे पकड़ि के दाबि ने दियौ ठोठो पकड़ के मोखे तऽ हमरा देरी नहि लागतै कहू तऽ ई हमरा केना के खेतै ओ गिलास फुटलाहा गिलास मे पानि ले देने छियै आँय तब ने ओकरो मरना तैयार हेतै की। हाँ ए हमर अथी भाग्य नहि तू ठीके नहि कहली माय तोहर ठीके कहै छी अकरो अगाड़ी भए कऽ ओहिना हेतै हाँ तऽ हमरा जहिया हेतै तहिया हम जन्मे नहियो ने छी अखनी जन्मेबै तहिया जहिया हेतै तहिया आइ ने काल्हि अखनी नहि। जन्मेबे करबै हेबे करत अहिना दशा हेतै ओहिसँ बेसी हैत अहाँके लिअ तऽ हम फेक के देखै छियै काल्हि भने हमरो बेटा दुश्मनो के अगाड़ी से अहाँ छिपा फेंक देलियै अहाँके जे छै से दुश्मनो के फेंकतै अगाड़ी से थारे किया फेंक देलियै अहाँ हाथ आँय? लगेबै माय के हाथ नहि लगेबै किया फेंक देलियै हमरा फेंकबै। मायके थारी आँय? फेंकबै। फेंकबै अहींटा छियै एहन निकल घर से देखियौ तऽ आरे तोरी के कथी लए ओकरा ठोट मोकै छै अहाँ निकलू घर से हमे हँ ई अहाँ के घर बुढ़िया हँ हमर माय के घर छियै हमरो घर छी हँ हमरो बाप ओकरा दादा कहै किया ठोट मोकै छियै अहाँ निकल बुढ़िया हँ देखियौ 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 निकल हमर घर से। ओकरा ओकरा नहि भगाबियौ बाप रे बूढ़ छै अहाँ निकलू घर से किया निकलबै निकलू अहाँ ओकरा किया भगबै छियै घर से बजर खसुआ हमे बजर खसबै छियै अहाँ जे गैर पढ़बै हमरा पढ़ू बुढ़िया के नहि किछो कहियौ अगर हमरा माय के कहलियै तऽ हम निकालि देब अखनी अंगना ले से। निकाल के देखो तऽ हम कने। निकालि देब अखनी निकाल अहाँके के देखो तऽ। आ देखियौ तू यहाँ छी घर नहि नहि छोड़ू अहाँ छोड़ दियौ ओकरा हमरा माय के छोड़ू नहि चलू अहाँ निकलू कथी छोड़बै? छोड़ू हमरा माय के किया अहाँ निकालै छियै घर से नाटक हाँ? करै छै घर में नाटक हम करै छियै कि अहाँ करै छियै देखियौ ओ तऽ करै छै ओ झगड़ा लगे देखी मैया तोहर पुतहु छियौ कहीं पुतहु जकाँ रहै नहि तऽ काल्हि हम विदा कए के देबो हाँ कतौ ने कहल कहि तऽ बजै लगे ने तोहर बजही न तोहर कह तऽ काल्हि एकरा निकालि देबो हम नहि राखबै एहन बहु के खेतै आ पड़ल रहतै तहि से हेतै और 10 लाख टका कतौ से गिना लेतै आ फेर दोसर करके आनि देतै नहि एकरा विदाइ कए के दए आबै छौ काल्हि हम विदाइ कऽ कऽ दऽ आबै छै अखनी से अपन माय आ बेटा खाना पका के खाओ आ जे मन होइया से करू आ नहि मन होइया तऽ नहि करू हम जाइ छी अपन सुतै लए अहाँ सुतले रहबै ई सुतै वाला घर छियै तऽ कथी वाला घर छै ई रामलीला थिएटर छियै रामलीला थिएटर नहि छै कम से कम बना के खाओ कथी बना के हमरो सबके खियाओ हमर बाप ओते टका जे दहेज में देना छै ने खाना पकबै ले बेटी के नहि बुझलियै तऽ सुतैये टा ल। हाँ, और गप खाना पकबै के खाय के ये ने तऽ नौकर लाबि के दियौ नौकर अपन खाना पकायत हम अपन सुतबै मोबाइल चलेबै ऐश मौज करबै जे मन हेतै से करबै क्षमता यऽ तऽ नौकर लाबि के दियौ नहि क्षमता यऽ तऽ मुँह अपन बंद करि के रहू आ माय बाप के अपन माय मुँह कथी लए हम बंद करबै हम की केना छियै कथी लए बंद करबै अहाँ जहाँ कहबै सएह हेतै अहाँ निकलि जाउ घरसँ निकलू आँय? घरसँ। अहाँके किछो नहि कहै छी तऽ अहाँ सनकल जाइ छियै अखनी से आँय? बजलियै हम कने बाबू के फोन करै छियै बाबू के आ फोन तब करू आ अहाँके ककरो देखै छी, फोन कहबै, करू नहि रहबै, हमरा घर डर मे होइ छै रहबै। अहाँ बाबू से डर होइए अहाँ बाबू के डर नहि। आँय? नहि अहाँ फोन करू एहन छुल लगाउ करबै फोन ने, तब बुझबै यहाँ बुझबै अहाँ फोन लगा कोनो कहू। कोनो एहन घर में तऽ कोनो कुमरा अथी पूछि लेत ना तऽ बड़ तोहार तब बुझबै कने अहाँ फोन लगाउ बाबू के हमरे देखियौ बाप तऽ छलै ओए, बजने रहा जे 10 लाख कोनो टका दर्द गिन छियै के हम देलकै एकरा। फोन लगाउ बाबू के मुँह देखने हमरे छै ने। देखत अहाँके बाबू हमरा से बियाह करा देलक यऽ। नहि तऽ हम करतू अहाँ से थूके फेंक देबै थू किया फेंकतियै अहाँ देखियौ ने पहिले बाबू के केलक कि नहि बियाह पूछियौ फोन लगा कऽ अहाँ सुता दिया हाँ? बुझलियै ने केना के सुता देब अखनी भुखले छै बुढ़िया अखनी भुखले छै हम तऽ बाजार जाउ से ने, एलियै पका के दिअ ने पका के हमही देबै अहाँ की करबै घरमे हम किछो करिए किछो नहि करऽ पड़तै खाना बना अहाँ यहाँ तऽ से जाउ हम केना के जेबै एतऽ से जाउ। अखनी हम एतेक रौद में से एलियै बाजार से देखै छियै माय के अहाँ कहै छियै माय आ जाउ बेटा दुनू टा सुलझाब एतऽ से जाउ यहाँ निकलू निकलबै केना के अहाँ चलू खाना पकाउ आरे तोरी घर किया लगबै छियै आइ खोल तऽ जखनी तू घर खोलबी तखनी आइ हम एतऽ छियै जख जखनी निकालबी तखनी हम देखै छियौ आइ। मैया देखली कहलियो दहेज नहि ले 10 लाख टाका लए लेलही अगाड़ीसँ थारी छीन कऽ फेंक देलको। आँय, टाका लैके वएह कारण छियै। आब करबी की, ओ अमीर घरके बेटी छियै, ओतेक ओकरो पर खिसिएलियै। आँय, अलङ्गरी पलङ्गरी सब कुछ देलको, लड़की बढ़िआँ छै, तकर नतीजा वएह होइ छै, बुझलिही? अखनी दहेज नहि लेने रहते, गरीबे घरके लड़की केने रहते तऽ आइ हेतियै ई सब? तोहर सेवा करतियो, बुझले? तऽ आब ले, ओकरो समझा बुझा दिहे दिहे। बहुते रिसेलियै हमहूँ। बुझले? ले, नहि कान आब, चुप। ओकरो पर बहुते रिसेलियै हम आबै छियो। ले, हाथ ताथ धोइ ले।